कृष बाबू। हँ। की करै छियै यौ? आइ 4 बजे भोरे उठि गेलियै। हँ, तऽ पाबनि लए उठि गेलियै। पाबनि लए उठि गेलियै? हँ। कृष बाबू ओठगन करै छथि। आब एना तऽ ईसभ चीज हमरा सभके टाइममे रहै, आब ईसभ चीज तऽ उठायब भऽ गेल छै, लेकिन तैयो उठेलियनि हेँ आर कहलियनि हेँ जे ओठगन कृष बाबू कऽ लिअ। तऽ उठि कऽ पहिने मुँह तूँह धोलथि हेँ, ओकर बादमे कऽ रहल छथि। ई ओना अपन सबके मिथिलाके पाबनि अइ। अगर हमहीँ अहाँ अपन बच्चाके नहि सिखेबै तऽ एना ईसभ तऽ विलुप्त आब भऽ रहल छै। ताहि लऽ कऽ धियापुताके जरूर कमसँ कम ई पाबनिके बारेमे समझबियौ। कृष बाबू, असगरे औठन करै छियै यौ? बाबाजीके छोड़ि देलियनि? कए बेर गेलहुँ हँ, कहै छथिन, कहै छथिन पोता। हम एखन नहि नहि करब, अहीं करू ने। रुकू, फेर मम्मी पे आर हल्ला करै छी। बाबाजी, आब चिकन करबै? बाबाजी, कनिक बाद चूड़ा दही खा लिअ, बड नीक लगै छै चूड़ा दही, तऽ अहाँके फेवरेट अइ। ई चूड़ा दही खेलाके बाद जितिया पाबनि सेहो होइ छै। कृष बाबू हमर औठन करै छथि। हमसब भोरे भोरे उठलियै, अथी ओ भोरे छै कि राति छै? ई तखने अहाँ छै, देखियौ, चूड़ा दही खाइ छियै। कृष बाबू ओठकन कऽ रहल छथि। धुरखुरमे उघटि कऽ पानि पीबू। कृष बाबू, पाबनि बुझि गेलियै ने केना कऽ होइ छै? हँ। पहिने की केलियै अहाँ? पहिले केने छलियै, पहिले केने छलियै दादी माँ के पूजा। आब चूड़ा दही खाइ छियै। हम पानि पिलियै, देवाले मे बैठ कऽ कहलियै। ओंगठि कऽ पानि पिलियै देवालेमे? ई देवाल नहि भेलै, ई धुरखुर भेलै। देवाल नहि भेलै, धुरखुर। हँ, धुरखुरमे लोक ओंगठि कऽ पानि पी लै छै। हँ। जितिया पाबनि बड भारी, अपने खाए भरि थारी आ धियापुताके ठोकि कऽ सुताबी, बुझलियै? पप्पाजी, सब तऽ हमरा उठा देलखिन। कथी लए उठा देलथि यौ? हमरा ठोकि कऽ नहि सुतेलखिन। हमरा सबके टाइममे लोक कहै फकरा, बुझलियै? आ बहुते लोक रहै, चचा सब रहथिन तऽ कमे चूड़ा दही रहै, कनि कनि कऽ लोकके भेटै ओठगन करऽ लए। हँ, हमरा सबके हुए, बच्चा रहियै ने, तऽ कनि आर चूड़ा देत, कनि आओर दही देत, तऽ सब कहए कि भाग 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 भाग, भऽ गेलै उठकन, भऽ गेलै। विध होइ छै कि कोनो भरिपेट्टा छै? हँ, हमरा सबके नहि दिअ भरिपेट्टा। साँझेसँ हमसब केराके पात, केरा पात पर तऽ खेलियै, तऽ केराके पात, दतमनि ईसब हमसब ओरिया कऽ रखियै जे भोरे उठत, केओ उठबै नहि, उठि जइयै हमसब पाबनिमे मुँह तूँह धो कऽ आ कहियै, ला चूड़ा दही आब खाय लए। हँ, तऽ ईसब तऽ आब नहि केओ करै छै, बुझलियै? हँ। हम तऽ ओठगन कऽ लियौ, बाबाजी के कहलियै, बाबूजी ओठगन कऽ लेथिन। हँ, हमहूँ कऽ लै छियै। हँ। हँ। लड्डू गोपाल कहलक, कहि कऽ तैँ लऽ कऽ उठल।